धनतेरस छै आ सबके देखै छियै जा रहल छै बाजार। कनिया सब कखन जेतै की करतै नहि करतै। कनिया बाबू देखथिन ने ई मोबाइल लेली नीक छै। ई लेलह? हां। ये हम त सोचै छली तू बाजार कखन चलि गेल तू बच्चा बाजार? 40,000 पड़ले। हैं? 40,000। आ कहलिए कि ई बड़ मोबाइल ले क्या क्या करे छलै ना रामायण देखे खातिर, त ई पुरना मोबाइल हमर ई वाला जे छै से ई चलाते, आब नवका चलल त नवका हम चलाबे ले। हे त 40,000 के मोबाइल ओते महंगा के कहल गेलै ले? त नीक छै ना, रैम छै बेसी तै ले लेली। हम बेसी चलबै छी ने मोबाइल। आब हिनका रामायण देखल कोई दिक्कत नहीं होते, आराम से भरि लेते रामायण भरि मोबाइल आ देखैत रहते। कथि बजली माई? कथि बजल रह? मोबाइल हम लेबे बाबा नहीं। गई the they ने मोबाइल, बुढ़बा रामायण देखे खातिर कया दिन से मरल जाय रहल रे। बूढ़ सूढ़ कथि करते मोबाइल लक के? देख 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 कनिया मोबाइल ले ले हमर मोबाइल। बुढ़बा मोबाइल देख कथि कर गई मोबाइल the they त चुपचाप बुढ़बा के। माय हम चले हमरो शौक है ना मोबाइल। ए तोरा कथि मन छ दोसर के बेटी जगह तोरा हम बिगड़ दियौ, मोबाइल देख अवन हुआ दियौ। बुढ़बा कया टपकते क्यान गेलिए? बूढ़ वृद्धा भेला रामायण पाठ देखते ओइ मोबाइल में। बज एने फोटो सब आबै है ने? एना के लॉक छै, लॉक खोलते एना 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 बला। हां आ ओइ में रामायण अपन भरा ले बाजार जते त। बाबा the हम तो बूढ़ सूढ़ भ। नहीं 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 हम ओ से चला निकले जो ने हमरा नहीं की पसंद है। गए तोरा कपड़ा किन देबो धनतेरस में कते क्या क्या करे छ? आ फिल्म सब एते ने में एते सब चीज पहिले हम चलबैत रहिए ना। हम फिल्म देखबै जाय छी आप मोने दलाने दूसरे। खुश भेलखिन कि ना? बड़ खुश कनिया। जाय छौरा त सार के क्या दिन से कली नहीं पठा देल क्या तू किन देल तो अपने वाला ने। हां तू तो अपना ले ले ने। ठीक है ओ ठीक छै जाय छी अब हम भरि गाम में देखबै सबके। गे my गे बुढ़बा मोबाइल खातिर कते खुश भ गेल the देलिए त। चल बच्चा के टांग टूट गेल हो बाप। टांग टूट गेल। हम मरहम लगा ने तेल लगा ने तेल। है वो मर जाओ ना हटू ना। बगरिया पिंगल बगर कनी देखा दिया ना। ये दिमाग खराब नहीं करू, हम फिल्म देखे छी जाओ उमर जाओ। यो देखा दिया। अरे सार कथी रगड़ै छी दही ना थूक लगा के दे पर घा पर ठीक भ जाय। यो कनी देखा दिया मोबाइल ले ली। हाले हम किनने छियै जाओ हां किनब। हे हमरो बेटा एलसीडी पर ठेते त देखा देब अहाँ के। हां त बैठ के देखब एलसीडी घुमल फिरब जाओ। हां चाबास बेटा चाबास। हां मत तू कथी कर छी रे ना भाग जाओ। देखा कनी देखा दा ना हो। नहीं देखो मोबाइल किन ले कर कथी? हां त हम किन लियो तोरा किन। तू काल खमा दोसर में देखलक गल ने? नहीं देखबो। अरे बाबू दाई छौरी छौरा के पसंद पड़ गेलै। हां बहुत नीक। ओ गए बाबा। ए बात खराब है। हम मोबाइल के धमकी दै छियै। हट की अपने आप के ई गूगल के मतलब ताकत है कि मोटरसाइकिल पर चढ़ के आइस कर सकैया। हां जाओ चढ़ब हमरा तब देखब। हम देखै छी या देखी फिल्म लेकिन ककरो नहीं देखब हम देखब। ए बाप जन्म जना कोनो चीज देखने ने रहे। ये इहो में मोबाइल है मोबाइल है मोबाइल है। हां मोबाइल हां न बाहर रे। हां कनी रुक रहा। अब पोता छोड़े सार के चल तोरा ससुर के कहै छियै तोरा छिना दूरा पे एकटा बाइक किन के ध देते आ ई सार के त हम बाइक के आस पास में नै आबत देबै। आ देबो अखनी ने दो चुपचाप ध दी हम एक दूसर हुराइट दिया छोड़ सार के तू कह ना केला थाना पुजारी करवा चल छोड़ दा। कोट लगेने छै बौ एगो मोगियो एले। हां हां अरे बाबा आओ बाबा बाबा जो कदन देखो छोड़ दा। अरे कनकटा बंठा छौरा तेरो हाथ गया तू बेटा। छोड़ दा एकरा। हां मौगी ओकर माई बुझाइ छै कि काकी छियै। सब काम धाम हमर पड़ते मोहनेटा गे माई गे। कन्या कन्या एक बात सुनत एहि बेर के धनतेरस में तो अपना बाऊ के कहता दरवाजा पे एकटा मोटरसाइकिल गिरा देते। आ एकटा बात और आ तो अपना कौशलिया में से 17-18 हजार हमरा लाब छिपा वाला मोबाइल लाब। हो ओकरा टैब कहे टैब हो रे सोचली वह टैब। हां कहियो काल दुनू बाबा पोता मिल के ओइ पर नस्तो कलब चाकर रहे छै ने। त नहीं नहीं हम कथि कहै छी हमरा बाऊ के जेना कहली गाड़ी गिरबा दू नै अल्लू के गोदाम बुझै छै से गिरबा दू। आय है की भेलै त एकटा नै द सकैया जमाई के लागी ओते नै क सकैया। हां कर सकैया की नाम त कहि नै होय बागो टाप के कहि थरिया वाला थरिया। हां त चाकर रहै छै ने गे लोग त जमाई के लागी बॉक्स पलंग दिए तोर बात तो चौकी द के ठेक लेलको। मोह के ई गर्दन काट के धगो हम ने कतु कुछ बाबा के हिसाब से कहली वा बॉक्स पलंग ले मुंह है वहान ओकर बात छोड़े कन्या हमरा लोग सब बड़ ताना मार रहल या आ उ साला पिंगला धक्का मार के निकाल देले एकटा मोबाइल ने साल लेलके गा गेलिए कनी हुलुक बुलुक मार के हमहू देख ले छी कुछ हम बुझाई छी कन्या तोहर बाप जे हने से धनिक मनिक है हमर नाम जे कहबो ने त नहीं हिचकिचेते उ दैला। हां की कैला ने नहीं हिचकिचाई धमाका दे देते एकटा कमा के धइने छी के अहाँ कमा के धइने छी हमर बाप कमाए ले अपना लागी अपना घर के लागी के वहीं से के घर में अथी का उजला के लागी अरे देते तो ओकरे नाम गाम चलते ने तोरे नाम गाम चलता ने पहिला से नहीं चाहे के नाम गाम हम गए गए सुन न गए मोगी गए गए तोरो ओइ पर घुमेबो। हां तो टेंशन ले छे हमरा लागी हमर भाई जिंदाबाद है आ मर्दा ओतबे जे शौक हो ना हमरा मोटरसाइकिल पर घुमाब के ओतबे जे हो दुनु के क्षमता हो औकात तो जो मोटरसाइकिल किन के हमरा देखा तब बुझबो हमरा बाप के आस छोड़ दही रे धमकी रूपचंद के धमकी रे तोरा हम चैलेंज कर छु जो आ बाबा हिनको कहै छी कनको जे लाज हेतै नै त जाके मोटरसाइकिल एकटा किन के अहाँ दूरा पर धरू सब दिन हमरे नैहरा के आस नै करू निर्लज जी का। ए निर्लज नै कह बुझलिए तोरा बाप के घर में झोली उड़ जा गेल है बुझलो ने हम कहले बाप पर नै जेतै नै त नाक हम फोड़ देब अखन नै बुझबे हम बाबा है गे गे जो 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 तोर काम कर गूगल के की गेलियो तोरा हम तोरा देखेब की हमरा सब दुनु बाबा पोता मिल के ए बाइक आ उ छिपा वाला मोबाइल ल के देखेब तब हमरा कथि कहै छ बाबा हमरा त कुछो समझ में नहीं आबे बाबा हो हां मोबाइल ले आओ हे हे ओमे छुओ नै सकै छी हमर मोबाइल हमर बाप के देल है भिखमंगा सब नहीं त रे पोता बड़ दुख लगे बाबा त दुख लगे हमरा अपने रे लेकिन कन्या के बोली सुन के हमर गूगल के पूरा सिस्टम हैंग भ गेल पोता। सप्तरी वाली काकी एनी सुनू ना। हां या गाड़ी आइन देलिए गाड़ी आइन देली लू ये बुआ ये ओते रह दियो बुझलिए अंगना में बड़ लागल है साफ सफाई करे पड़ते गाड़ियों के ओते धो दियो चाबी ला जाओ चाबी धो दियो लागल अखनी ला लाबते निकाल के अपने ओते चलू हम ल जाय छी। अब कथि कहै छ हमरा कोनो चीज टेंशन। हां पोता बाबा हां मोटरसाइकिल ले आओ। हां रे बाबा चाबी लगले है। अरे भाग के अपना सब बाबा पोता बच आराम से पता ना हां भेल निकाल निकाल ठुकना चढ़ा देना जाए देखते कोहनी मारबी ने उतारला। अरे बूढ़ छुची चला लो चल ना गाड़ी के पूजा पाठ करबे शुभ शुभ के यात्रा हुई। चल ले चल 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 मार दल के बाबू बाबू ले त केरा खा ले रुकन दुखन एगो थोड़ी के देख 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 केना भार बगल के भार। हां हे भगवान ई बुढ़बा त मोबाइल में लटक गेल छै मरलै सार बाबू लबन लबन ले त गमा तू हमरा कसले बिगड़ जब आय आ देखी ना बाबे बिगड़ गेला ठेकाने सिरमा ले के जुत्ता सिरमा लेने है की करे बाबू आय कते मोबाइल देखी ना खराब भ जतै। रुकन ना उठा देना। ए रुकन रुका हे हर बाबा बड़का लोहिया में त कहां कथि ने पका है ए हट के छिल के देबो पड़ै छै ने देबे त छिलो छिलो का ठेकाने बुढ़बा के नहीं खेबे रुका रुका। हां भाई एगो बाबू आय खाना पीना सब छोड़ देते मोबाइल को चल तो मर जते एक दिन हम कह देलिए ए भाई बुढ़िया तके को मोबाइल दे लगे बहुत से खसुम टुनकी वाला बुढ़बा खाली मोबाइल देख चुप जा बेटा ना बेटा ना बाबू बच्चा होई डले ले ले मोर मोबाइल ले के सारा को मोबाइल ले के जत टुनकी वाला बुढ़बा ना त ए कथा दिया कनी बढ़िया से पूजा पाठ करू ना। तो पकड़ू नहीं ये कथा उ कथिया थे लाबन हम पकड़े छिया बिलटौआ जगन सोच बिलटौआ के बेटी 1 लाख लागल है सोच जल्दी कर। अरे मुंह में तो चुपचाप रहो। ए मोगी पूरा 1 लाख लागल अगर कहीं दाया बाया तो छूट जती हाथ से पूरा थूक लगा के छे गन्ने कर कनी बढ़िया से पूजा अब ठीक क करे छी अब रुकू ना अहाँ के पूजा क दह पूजा तालिक ठीक है। हां अब बाप जना में कहियो गाड़ी पर चढ़ के नैरा जाइला सेहनता लगले रह जता। हां से बात याद कर ले कान खोल के फटफट जे केलकै नै तो नहीं निखेते हम गए सही बात कह हम ने तीर ले ढुआ बबे तीर लग गया पूरा ढुआ। कते कष्ट का काम ढवा जोटियली से त हम बुझल छलिए ने। हां हां 1000 जे घटल छलै 1000 हमरा रने बने बुआ देने छले बाबा। गरीब वाला केना हंसी हंसी करे लगले। हटुरा गाड़ी के पकड़ कर नहीं रहबे तो कोई भाग जेते गाड़ी अपना मोने। जल्दी कर भग तो सप्तरी वाली काकी के गाड़ी है। ओ सार अनहरा खानदान ई सार कत से चल एले रे। अरे ए सार कोन प्रूफ है जे सप्तरी वाले के गाड़ी है? या देखिए गाड़ी प्लेट, हम ई गाड़ी प्लेट हम देखने थलिया। इने सार ई प्रदेश नंबर 2 के है प्लेट, तू अभी बागमती वाला चढ़ने है। रो सार हम गुरका के लिए गाड़ी याद वखिन त पूजा पाठ अपन बाप के त तू चिन्हैया ना सकै छी त गाड़ी के केना के चिन्हली कि सप्तरिया वाली के गाड़ी गेला कि नहीं लसा। दिन राति गाड़ी हम हकै छी, हमरे नहीं मालूम रहती गाड़ी के करा। ए हे देखी सार बंगठवा के रौ सार गधा त तोरा पुते चल बोले ने तो गाड़ी चलबे छ। सार के हाइट कते है? 1 बीता से त 1.5 बीता हौ ने। नहीं नहीं आहा दुनु हमरा एगो गप कह त नहीं कोनो बात नहीं सुने जो न सार हमर बात सुनू ओनी के नहीं हमर बात सुनू। ई गाड़ी किन के लेलिए नहीं? हां कन्या किनले गाड़ी में नंबर प्लेट त नहीं रहे है। हाय सेकंड हैंड सेकंड हैंड है गे, हैंड है चढ़ल पुरल गाड़ी है, सेकंड हैंड है। हां फर्स्ट हैंड किनला 2 लाख रुपया चाहे 2 लाख से औकात नहीं है। चल हो नहीं देबै ने एहि दुआरे भीतर से देह जरे है। ओते औकातो नहीं है कि अहाँ लेबै नहीं का गाड़ी सेकंड हैंड के औकात। एक बेर स्टार्ट करी बाबा। हां पूजा भ गेल आब। हां कर न कर बाबा। हो इंजन बुझाय पावर नहीं ओते गेला भूमिया आबै छी तेल सठि जेतै। आ चल ट्रायल मारि के आबै छी। सुन दे एकटा काम क ले, ये स्टिकर और वो दाइर देबै तब पहचान में नहीं जेते। कैला वदार बह पहचान लेते तो कथि कर लेते, सर काट देते। बढ़ा वो होला दे फुल फुलाइए चल। देखियो या काकी देखियो या रे सार आँख में ना जाली ध देने। हां दिने के सार मौत के मुंह में जाइल आबै छ। निकाल ले सर देखियो या गाड़ी ये गाड़ी है, ये गाड़ी है हमरा अगला से निकाल ले। सुप सुप के जाय छी बाबा पता घूम। चल बेटा ए सार औकात त छौ है ना चोरी वाला बाइक में तू घुमा देख छी बाबा। हां ओरा बड़ औकात धोरा हौ का है त देखी हमरा मोबाइल किन देने है तोरा साथ चोरी केने छी रे। तोरा देखा चोरी देखी वो देख देख रे देख नहीं हमरा देखे के सेंता लगल हमू छिपा वाला मोबाइल ले लिए ग। ए नहीं पता ना देखा त देखा त भैया नहीं है बात करी छै। देखी लाइट मारे पूरे वन कैश है शोर बाबा। वो मोबाइल चोरीए होते, चोरीए मोबाइल होते। चोरीए हमर बात के प्रति कर ये अहाँ गाड़ी के ये चुप ये ये नहीं बाजू। अहाँ गाड़ी के कते प्रूफ देखा त गाड़ी पर ई गाड़ी के 6613 नंबर है आ ब्लू बुक हमरा लहे बुझलिए है त ई परदेश नंबर हमरा लहे बा। हां गप छट ले से जेल जाय के है हैं सुबह सुबह लक्ष्मी पूजा धनतेरस में जेल जतै कथि भेलै? हट रास्ता छोड़ू कथि भेलै? ए ए उतरुन उतरुन गाड़ी पर उतरुन भेलै की कहू दीदी देखा कन्या हमर गाड़ी दुआर पर से चोरी कर के ले आबले क अखनी हमरा से जुआन लगा रहल छै कि नहीं चोरी कर गए मौगी गए चोरी के इल्जाम लगबई हम तोरा बुझै छै चोरी चोरी करी सर कन्या फसबै ला जा सही बात कहे अब काकी है हे ओना नहीं मानते रे कन्या। हम रात खन वीडियो देखलिए है ना दूटा उचक्का चोर रहे मोटरसाइकिल चोरी कर लेलकै आ कहि त नहीं हमर नहीं छौ तो साबुत कथी प्रमाण कथी तुरंत बुलबुक ल लेलकै आ गेलै थाना में ने सार के जुतिया के लग गेलै एहन एहन सब ए तबे थाना में लगलै बड मारि मारल के बउआ। हम नहीं जेबै बाबा जेते थाना में हम केला जब थाना के मार के बाबा जा जा थाना नहीं नहीं छोड़ नहीं देखी एक केना फाइट मारै छै एना वाला देने छै ऊपर देख ए हमरा बाबा के तू मार फाइट मरवा बिया देबो हमे त साल लाठी चला देबो खन के हम देखा कन्या देखा चोरी कर के कते अथी से बचे चोरी चोरी क के अखन हम किनले 1 लाख में हमो का छी दुनु भीख मांगवा ले 1 लाख ले क तो हम का कहली किन लिया बाबा गन्ने छली ना धोखा भ गेलै पुलिस के चक्कर काटब जान चोरी क ले रे कन्या ये ना सुन ये पठिया गाड़ी लाके चलू चलू काकी ये ना सुन एकरा तो छोड़बा नहीं चार गोटा बाबा चोरवा है कहियो काल चढ़ा दिए रहो ए हे हे मुंह पकड़ के चीर दे चढ़ा दे छी गाड़ी पर छुए ल त नामो नहीं ए हमरो ससुर जात ना त हमहु आर हार में चढ़ा देब भिखारी छिए ना कन्या। हां वीडियो देखिए आबिया हमरा घरे साँझ में रामायण सार चोर सब के नहीं आवत बे तू सब नहीं अभी तू हमरा अगना छ पंचायती बैठबै ना पंचायती में अथिन बुझलखिन ये ना केना छोड़ देबै कन्या कथि कहै छथिन बात कहते तलिक रह द। हां अब भले कनी मनी जे हेतै से मिला देबा ए ई समाज में चोर के रह देबै चोरवा सब के मिला देब।